ये आँय? जाइ छी सोयाबीन के तरकारी बनबो मांस सन के लगैत रही। मार भाई के नहीं तन आई छुट्टी में छी घरे त कहै छी आई मांस लाइब के खाब त सोयाबीन के सब्जी बनबै। कैला ए हमर फेवरेट तरकारी। दिन का आदत है ओकरा सबके, हमरा तऽ साफे नहीं सोहाय हब। भौजी कथी भेल ग? अहाँके एकटा बात पता हब? कथी? झुमकी दीदी अयलै यऽ, छोटका बाबू आ छोटकी माय ओकर अपन भाई भौजाई है, एहि अंगना में तऽ कोई है नहीं। रे एते कभी एलै या? अखन तऽ अयलै यऽ, भोरे अयलै यऽ, एको बाजी नहीं एलै घुरि के। वो दोसरो कोई सब पता लागल ग से आयल है। अरे हमरा दीदी पर विश्वास है बुझलिए, ओकरा घरे आयल होते लेकिन अपनो घरे एते। है चुप, बड़ दीदी दीदी करै छी नहीं, कहाँ आयल ग घुरि के ताक ऐती तब टेन पकड़ के भगा देबै कहियो ऐती। हां दीदी। कथी बात हो रहल हौ? गोर लगै छी। गोर लगै छी दीदी। हमर नाम लै छलियै तू आर? नहीं गई उ अथी भैया घरे छली ना, ते दुआरे कहै छली जे हमरा कहाँ हमरा घरे कहाँ एली से बात। ई बोले छला? हां। ई करी के बड़ा बीख हो गेलै छी। नहीं दीदी गलती भ गेली, हम कहाँ कुछ बजली अहाँ दिया। हां पहिले बजल है त पछि गलती भ गेलै। नहीं उहे कहलिए झुमकी दीदी अइले या एको बात नहीं अइले घुरि के, से बात बतिया छलिए अपना। आ ना दीदी बैठ। तो ओना के शांतो से बैठ सकै छी ने, तो ओना के चिल्ला चिल्ला के बजै के कोन जरूरत होते दीदी? तो हम नाश्ता बना दू कुछ। हां ये दुनू कोई मिल के बना। दीदी हां त बैठ। अरे केना हो भैया सब? सब ठीक है, तू आर केना छी? सब बड़ बढ़िया छी। आइ के हमरा सबके याद नहीं होबे हो? याद आवे तब ने लोग गधा कहीं क्या। अच्छा ठीक है, ए लगे तो रहबै ना। लकड़ी की काठी काठी में घोड़ा, घोड़े के दुम पे जो मारा तोड़ा, दौड़ा दौड़ा। केहन केहन है आय दिमाग नहीं है करती यहाँ के? कथी भेलै ये? कथी भेलै? कनिया छी त कनिया जकाँ रहब कि बच्चा के खेलौना लऽ के खेलबे ना ना? अपने है ना। ये अपन नहीं है, दोसर के है, केकरो से मतलब है? अरे कनिया बढ़िया कर दिला छने नहीं। हम कहले दीदी के पुतहु बड़ चिकन है, ए त खोरबार है। बाप रे बा, धकर सन के होइया बच्चा जकाँ लकड़ी के घोड़ा करी चल। हरना रे। हाँ। कहलियो गोलगप्पा से मजा भूखी नहीं हम। मजा भूखी रहते कैला नहीं आय, ओकर जे भौजी हौ ने हाँ। से महा खत्म है, साई के पठा देने विदेश आ दिमाग त हाइला ने करती। बस जेबी ही आ पीछे पीछे बीख जोड़ दे। कथी भेला कनिया? माई अपन घर चलू ना। कैला कथी भेला? नहीं नीक लागे हमरा। हे केहन बात करै छ, आयल छ मेजबानी आ तोरा नहीं नीक लगता? हमरा अपन घर में कोई नहीं डांटे छले। त अइया तोरा के डटलक? उ ललका गुड़िया छले ओकरा जर हम खेले छली, काम नहीं छले हमरा त कथी करती त हम खेले छली। हाँ। त मामी आबि के हमरा से छीन लेलकै, बड़ी बात कहलकै, आंटी से बात कहलकै, उ अथी है ना उ मटकी से बात कहलकै हमरा। उ सब तोरा बात कहलका? हाँ। ठीक है तू भन्ने हमरा कह देला। दीदी जाइ छी हम घर, तू सब कोई नहीं अभी है, सबके जाइ छी हम सनकुट्टा उड़ेबै। हाँ जो भाई जो, देख हम कहै छो एकरा सबके अपना अंदर में राख, बुझलिही? हाँ। चुप कर, कोन ताई बच्चा जकाँ निकल पड़े अब देखो ना गिरबे के लिए। अहाँ नहीं डांटली हमरा केना छीन लेलक गे माय गे, जेना ओकर हम संपत्ति लऽ लेली तेना। हे कतऽ गेला? निकाल बाहर निकाल। कहिला एना बजै छी, कथी भेल? सरवा कतक लोग निकाल। कोन सरवा? हमरा घर में सरवा नहीं है। या एलै ने। की भेलै? आ बहू कतक ले, बहुआ के निकाल घर से। गे माय गे, गे कनिया है। जके जल्दी से कहू कथी कहै छियै, ओकरा खाना चढ़ल है। सुटी लग। बोला मार है। गाय मार गाय मार गाय गाय मार गाय मार गाय मार गेली गे। ओ बा ओ दैया गा दैया, कथी भेल? ओ मरकी वाला कैला एना मारै छै? तू अगाड़ी जा, तू अगाड़ी जा। मारल ना या ना पहिले कहू ना। हेलो कथी है ओइ कनिया के? कथी कहली ओए कनिया के? हाँ छलैया एतऽ कूदै छलैया धिया पुता जकाँ, तऽ कहले हे धिया पुता जकाँ कतौ कनिया भरिया कूदलैया से कहि कऽ खेलौना लऽ लेलियै तऽ अपने मने चलि गेलै। जल्दी के जा, जल्दी के जा, जल्दी के जा। ठीक है बजा सर दुआ झुनझुना हाथ में दऽ दै छियै, कभी खेलैत रह। उ कथू करो मेजबानी में रे, तोरा से कोन मतलब? हम कहाँ कुछो कैलियै लोक के नाम नहि आबै है। कथी भेल? पहिले छलियै सोचे कुछो नहीं केलियै। जेना ई अपने बंठा है तहिना गोर बहिन लगी, बंठ। प्रणाम करै छियै। प्रणाम। भौजी है? भौजी। हाँ, के पर्वत में जेरे से कह करै छी आ सामने में कहै छी भौजी। ठीक है हाय सुनो, सबके जे है सबके घिच घिच के जे मारै छियै, लोक के नने देबै घर में तऽ एकदम खुशहाल रहै है, हमर नने देबै तऽ मारि दंगा चलबै। साज खुशहाल रह देबै तब न रहतै। आय 24 घंटा है घर झगड़े करबी तऽ कथी खुशियाल हाँ, हेतै? सबसे सुंदर तो छै, सबसे सुंदर ननवीर की बंसी। ये बाबू नहीं नहीं चलेगा तो बाज देलिए गए। डांटलकै ओकरा तऽ मारै छै, हम कथी कहियो? ए, आ तू अभी सती सावित्री बनै छ। हाँ तऽ हम नहीं डांटलियै नी ओकरा, हम कहाँ कुछो कइले छी अखन से मारै हुआ ना। जिंदा रह क्या? तू चुप रह मैं तो चुप रह अभी छियो। आ धो न, धो न तोर हैं। ए कथी कहने छलियो? कुछ नहीं बजिए तैयो तू सार बेटी कहे के बजते रहै छी, बजते रहै छी, पाइजन भऽ गेलै। आय मुँह में पेट में बात ने। अरे हौ से निकालै छी हैं, केहन केहन भऽ गेलै? आय सार बेटी कहे के आब जब बजला तऽ मुँह में लाठी राखि देबै। एते मारि मारल किया आ कोई कुछो नहीं बाजल, कथी करू कुछ नहीं पूरा हमरा। एगो बंटी एला से घर में तांडव भऽ रहल है, लोग के पछाती अब ये तऽ खुशी रहे कि जान गेलै केना दुनू भऽ गेनी। के दैया गे, देखियौ तऽ ये दीदी है एतने टा के आ केना भरि घर लोग के मारि खिया देलकै या। हमरा सबके जे मारते नहीं तऽ नहीं बर्दाश्त करबै, हमहूँ मारबै, छोड़बै कहाँ? आ छोटको बाबू के मारलकै सबके, देखियौ की मारै छी? कहाँ कुछो नहीं हुलकी मारै छियै, ई गाछी देखै छी। हम जाके कह देब न टोकते वाले कि खूब झगड़ा करत फेन से। कथी मार देख लेली से? केला हुलकी बुलकी मारै छियै? नहीं बुआ नहीं देख छी, जाओ वहाँ। अहाँ चलि जाउ, जाउ। लू हम जाइ छी। बाप रे बा, एक रत्ती के है आ कते बिख भरल है सब में। देखू न। आओ दीदी चलता। ए कथी हुई टाट साल में? नहीं कुछ, ई माटी झरि गेल है से। हाँ यहाँ है। आओ पानी से। कुर्सी तुर्सी नहीं है? कुर्सी हाँ, कुर्सी है, लाओ सोफा ना नहीं, बच्चिया सब, हमरा लाओ ना। सबके घर में तो सोफा है। है ये कुर्सी है। दीदी केना छियै? हम मस्त छी, अहाँ कहू ना। दीदी छी गाय ले बैस बैस लो ना ये भौजी। बैसू। के दीदी के बैस ना। आराम से बैठा ना, बुराई और देते। कि लंबा आदमी के लगी प्रिया, छोटका आदमी के लगी। बैठा कते दिन के बाद दीदी, दीदी त कनी आगत भागत कर वाला बनी ने हमर। पानी पानी ठंडा नहीं, ठंडा ठंडा पानी नहीं, ठंडा अखन ठंडा। फ्रिज नहीं, फ्रिज घर में। हाँ है, ए पानी सब ला ना। बोलो तो हमरा सबके घर में तो फ्रिज है। गोलगप्पा ई हगना घर के देखै छी, ओकर बहुओ बिगड़ल, ओकर पुतोहुओ बिगड़ल आ ओकर तऽ पेटो बिगड़ि गेल। कहलियै तोरा घर के तऽ कोई बिगड़ल तऽ नहि हो ने? नहीं। ए हमरा घरे ना करिकिया दीदी से तिनका है बिगड़ल। कनी काला है। करिकिया ज्यादा बदमस्ती करे हो तो ओकरा चप्पल तर में राख, बुझलियै? कथी बजलियै ये? आँय जेना ओकरा सबके मार खेलियै तेना हमरा घर में एलियै झगड़ा लगबा। कनी सब बैठ तू। है चुप। ये तो गाने हाउ। नहीं दीदी रुकू ना। नहीं एको रति इज्जत नहीं है अब तो ये। आय हम सब मेहमान छी कि कथी छी हम सब? आय आ मन ठीक भेलु ने? हैं? चलो भौजी पियौ ना पानी, पियौ ना पानी। कथी अहाँ के घर के जहरो नहीं पियो दी, वो करी क्या के मन ठंडा भ जाए। पानी पानी नहीं करे किया क्या से मन ठंडा जेतो ओकरा। ओए तो चलू माय। दीदी चलू, हम अपमान वाला अपमान नहीं सहब। दीदी हमर लिए हमरा कैला कैला मारलिया दीदी ले केना हां बजले? हमर देव छी की घर वाला छी? आँय घर वाला छी। दीदी दीदी रुकू ना, बड़ी बात रुकू ना। बतर खसुआ नहीं तन। कत केहनी मौगी हमरा मारे है क्या? त तू केला होते अपना आप के खरखाई जम गेल ही ओकरा ला। अरे भाई, उ दीदी है के कथी जाके या कहती जे हमरा बात तो कह सक छलिए ना, मार मार के हां छल ना या ना लड़े छौ मन। आइ रुका बधाई, आ बधाई भैया के तब सब बात कहै छु तोरा। हम कहबै फोन पर आब। सबसे काल तो उ दीदी है सोपारी एते टानी के है ना, सब घर में झगड़ा लगा के चल जाई है। अहाँ सुनबे करलिए ओकरा घर में त मार करबै के एतै यहाँ नहीं ले मार लागे। पहले घर में जो, घर में जो। सब देखा बुझाइ जनमल है के मार करऽ वाला। कहता दीदी अपना गांव में जेते कथी कहते जे हमरा एक प्रति इज्जत नहीं करिया, वैल्यू नहीं करिया सब। दीदी अपने ही एक नंबर के जहर के पुरिया है, खाली उम्हर मार करबे खाली एम्हर अभी मार करबला। जो घर में जो तू। हां अहाँ के ओहने मन बुझाइया एक नंबर के जहर के पुरिया है उ बनठी। ई छोटका बाबू है नै तकरो घरे मार करवा देलकै या बाबू my के ओ अपना पुतहु के बेटा के सबके पिटलकै या। आ तै पर से हमरा घर आयल छल आ ओकरा कथी कहै छल गोलगप्पा के चप्पल तरने राख कर किया के आ ओला बजलियै तब गोलगप्पा की कनिया है कथी झुमकी मार खेल का हाँ बाद में फोन करै छी राखू अखन है की कहिया है तोरो घर में मार करबै ह हमरा घर में सबके पीटने जाइ है हाँ तऽ हमरा लिए अकेला बजबऽ लागी आँय एक रति मार की भऽ गेल छल गा तऽ हमरा अंगना घर आनाइ बंद कऽ देने छलियै आ झूठो कहब छी बज से तऽ बुझलियै अखन तऽ जे बुढ़वा देखतै तऽ हमरा नगद दहिया के मारि मारतै लेकिन तैयो कहै छियै मारि दंगा अपना जगह पर है अखनी जे है से कर कुटुम अबै है लोकके घर बनाबऽ ला कि घरमे झगड़ा लगाबऽ ला आ हमर बुढ़वा बात नहि बुझी बुझलह बाजऽ नहि कैला नहि बजै छै हमरा नहि है बाजऽ के मन देख बाजऽके मन नहि है लेकिन तैयो कहै छियै अपना दुनू गोरा झगड़ा भेलै अपना जगह लेकिन दुख सुख जे शेयर करब एक दोसरके कहबै तब ने मन हल्का होत ये ठीके बात कहलियै देखियौ तऽ ओहि बंठी के चट सनी अबै है बीन दै है भागि जाइ भऽ गई नहीं है दौड़ कऽ फेर हमरा अंगना हमरा अंगना में बीन दैया फेर भागि जाइए अंगना ओहने ओहने कऽ के तऽ अपना सबके दूर कऽ देलक होती बाबू के उहे सिखैने तब ने ते मारि फेले हाँ इहे बात भैया सकै अपना दियाद में कटवा देलै ओ आबि कऽ अबैया बीच में सब परदीपी बनल कि जान गए धोछिया ही बंठी कहिया जतै अपना घर हाँ से अखन तऽ अपना सबके बातचीत भेल से हमरा ओ दियादनी सबके नहि कहब अहूँ बुढ़वा के नहि कहब हम कैला कहब ना कोन जरूरी है जाओ हे आ कहियो मारा तऽ फेन कहब ये कतिया के आब एक मिलान भेल कते दिना से झगड़ा भेल छल आ मिलान होते दुनू गोरा मिल के धोछिया के कुटबे करबै छोड़बै नहि।